बिहार के आखिरी एवं दोसर चरण के चुनाव प्रचार महज जे छै, जखन हम सब ई वीडियो रिकॉर्ड कर रहल छी ओहिके 2-2.5 घंटा के बाद समाप्त भऽ जेतै। और हम सब अखन उपस्थित छी बेनीपट्टी विधानसभा क्षेत्र। एतऽ के चुनावी मुकाबला जे छै से बहुत दिलचस्प छै। एक तरफ भाजपा, एक तरफ कांग्रेस, एक तरफ भाजपा के बागी नेता डॉक्टर बी झा मृणाल, विनोद नारायण झा भाजपा और नलनी रंजन झा कांग्रेस। तो 3 गो कैंडिडेट छै एतऽ। एक ऊपर से जन सुराज जे छै सेहो ओतऽ से चुनाव लड़ि रहल छै, परवेज आलम जन सुराज के। तऽ किछु स्थानीय युवक सब छै, बात करऽ के कोशिश करै छियै। भाई रुकियो। कुमार झा नाम भेल। मुरट्ठा जबरदस्त बनने छियै। ई तऽ बिहारी के पहचान छै भैया। हाँ। आ ई देखियौ, ई पर पिछला पाछा जे छै मिथिला पेंटिंग वाला दुपट्टा सेहो। ओ तऽ अपन मिथिला के संस्कृति छियै तऽ छियै। मिथिलांचल के तऽ पर्व निभाबे फोन होइया पड़तै। अहाँ से लऽ ली हम ई। अरे ठीक छै, बिल्कुल। जल्दी जल्दी। ई कहियौ कि की माहौल छै बेनीपट्टी में? देखियौ, माहौल कोनो नहि छै बेनीपट्टी में। आ माहौल के अगर बूथ पर माहौल छै, चुपचाप 2 नंबर पर लोग दबेनाइ चालू करथिन 11 तारीख के। सुबह के 6 बजे से शाम के 5 बजे तक हाथ छाप कांग्रेस पार्टी महागठबंधन, जाहिमे तेजस्वी यादव छथि, कांग्रेस छथि और 5-7 टा पार्टी छै। विनोद बाबू कहै छथिन हम एतेक विकास कऽ देलियै। देखियौ, जेना अपना सब और एगो रुबेल फैलल छै जे मानसिक स्थिति नीतीश जी के खराब छै, वएह मानसिक स्थिति सेम टू सेम खराब छै विनोद बाबू के। काल्हि विनोद जी मृणाल जी के रैली रहे, अहाँ देखने हेबै ई वाला पोज, मृणाल जी हाथ जोड़ रहल छथिन आ विनोद जी कहि रहल छथिन जो जो मतलब अपन जे कहने होथिन। और बहुत सारा बाइट देने छथिन विनोद बाबू, जाहिमे किछु से किछु बाजि लै छथिन। तऽ अहाँ मृणाल जी के बहुत नाम लऽ रहल छियै, केहन छै मृणाल जी आदमी, केहन छथिन? व्यक्तित्व बढ़िया छै, मेहनत करऽ पड़तनि हुनको। लेकिन अगर ओ बीजेपी से ठाढ़ रहितथिन तऽ छलैया मुकाबला? ओ ठाढ़ रहितथिन ई भविष्यक बात नहि, छै। अगर रहितथिन तऽ भविष्यक बात छै, एहि पर कोनो टिप्पणीए नहि भऽ मृणाल जी अगर ठाढ़ रहितथिन भाजपा से। देखियौ, ई अगर हुनका टिकट तऽ सबसँ पहिले नहि मिललनि तऽ ई तऽ कहल नहि जा सकत। टिकट मिलतनि तहन किछु कहल जा सकैत है। कांग्रेस प्रत्याशी केहन छै? लेकिन अखन जे 32 बेनीपट्टी विधानसभा में जे छलैया, अगर अहाँ गेल है वहाँ मीडिया पर तऽ ई जन सैलाब जे पब्लिक के जे डिमांड छै, 32 बेनीपट्टी विधानसभा से एहि बेर के एमएलए के इलेक्शन 50,000 के वोट के ऊपर से रूपन भैया जीत गेल। वाह, बहुत नीक बात कहलियै अहाँ। चलू आब कनि भाई साहब इम्हर आउ ना, के लाज हो जाइयो। बियाह दान नहि भेल है की? बियाह दान सब तखन तऽ परिवार धियो बच्चा पुता सब फेर तऽ बजियौ, के जीततै? हमरा सबके बेनीपट्टी क्षेत्र से जे छै से हाथ छाप के केओ नहि एहि बेर रोकि सकै, केओ नहि रोकि सकै, केओ नहि रोकि आ ई जे सकै कहै छै बीजेपी वाला सब जंगल राज आ जाएगा, ओ सब जे कहऽ के बात दियौ, जकरा जे मोन एक मिनट, अबै छै मुंह में बाजऽ के लेल, चमड़ा के जुबान छै, कुछ भी बाजि सकै छै, ओकरा रोकि नहि सकै छै हम कि अहाँ केओ भी। हाँ, तऽ डर नहि होइया तेजस्वी यादव आरजेडी से? हमरा सबके कथी के डर होइ छै? तऽ देखियौ, मैथिली ठाकुर के पप्पा कहलकै कि हमरा सबके हमारा कोई चीज के डर नहीं है। जो आरजेडी वाला लोग हमारा खेत हड़प लिया था। कोई खेत वेत हड़फा हुड़फा वाला बात सब छै, सब अफवाह छै। अच्छा, हाँ, की नाम है यौ? अब्दुल कादिर। ए, रुकू ना, रुकू ना, माइक अहीं लऽ लेबै तऽ हम की चलि जइयै? कोई बात नहीं, अहीं लिअ। ई कथी लगेने छै एहिमे? कैप लगेने छै, कैप। हाँ, ई काजल लगल छै आरजेडी के तरफ से। हैं? आरजेडी के तरफ से काजल लगल छै। आरजेडी वाला देलक है हाँ, काजल? हाँ। अच्छा, के जीतते? एहि बार जीतत रूपन काजल भैया आरजेडी झा। आरजेडी वाला काजल लगेने देखियौ, एहि बार आरजेडी के वोटर छियै सएह हाँ, ने? एहि बार रूपन भैया जीतनि बेनीपट्टी से। आ एगो गाना गाबि रहल छी हम। हाँ, एकदम गाउ। गाओ। पूरा लता मंगेशकर बनि दिल्ली से हम बिहार एलियै, जे हेतै मन करबै, एहि बार लमटेन के जितेबै। हाँ, बस एतबे बात कहानी। चलू आगा। वोट दै छहक? वोट नहि दै छी। नहि दै छहक? वोट कै साल के भऽ गेल उमर? 18 साल। हैं, बियाह करबहक? बियाह छै, भऽ गेल। बियाह भऽ गेल छौ, वोटर आईडी नहि बनल छौ? आइ रे, देखियौ, बियाह भऽ गेलै, वोटर आईडी नहि बनलै। धियो पुता छौ? अरे बाप। की पूछऽ चाहै छी? के बन, के विधायक बनत अहाँके सीट के? इएह बात पूछै छी? हाँ। हमरा सीट के विधायक बनत लल्लू के लड़का। लल्लू के लड़का के छथिन ई? लोक कहै छै तऽ सुनै छियै। अच्छा, ठीक यौ। मैथिली ठाकुर के चिन्है छियै ने? गीत हाँ, गीत चिन्है सुनैत छियै। हेबै। चिन्है छियै, मिथिला के छथिन, एगो संगीतकार आब ओ छथिन। देखियौ, हुनकर पापा जे कहलखिन, एएनआई के जे बाइट देलखिन, सुनने हेबै कि आरजेडी वाला सब जो है हमारा जमीन हड़प लिया था। हैं? तऽ अहाँ ब्राह्मण भऽ कऽ, सुनियौ हमर सवाल सुनू, ब्राह्मण भऽ कऽ कांग्रेस के वोट देबै आ जमीन हड़प लेत आरजेडी वाला तऽ? कांग्रेस के वोट देबै ब्राह्मण बनि कऽ आ जमीन हड़पि लेत, तऽ एतऽ पहिल बात जातिगत हमसब छी नहि, दलगत भावना से हमसब दूर छी। दोसर बात, हमरा सबके अपन संविधान, अपन कानून पर पूर्ण भरोसा है। तेजस्वी यादव सीएम बनता तऽ भरोसा है कि सुरक्षा रहतै? जरूर व्यवस्था है, जरूर। अखन जे बेचारा बीजेपी के नीतीश कुमार छथि, एनडीए के समर्थित सीएम, बेटी के जे लास्ट ट्रैक्टर पर लऽ जाइया, 12 बजे पीएनबी बैंक के जे लूटि लैया बेनीपट्टी में, तऽ ई कथी मंगल राज छै? एगो ई नहि पत्रकार के भेलै सेहो जंगल हत्या भेल राज। रहै। पत्रकार के हत्या भेलै, याद अइ? याद आमरण अनशन पर जे बैसल रहियै, एक महीना बैसले रहि गेलै बेचारा, भेटलै न्याय? हैं, कए गो गिरफ्तारी भेलै यौ? कनि हमरा शॉर्ट में बाबा। हाँ। की माहौल छै? माहौल जे हेतै से तऽ हेबे करतै। ककर, कांग्रेस या भाजपा? विनोद बाबू के छनि चांस की? आब देखियौ, तऽ हमसब सब नहि बुझै छियै ओते। हाँ, तैयो तऽ किछु कहि दियौ। हाँ। हमरा से तऽ बेसिए बुझैत हेबै। एखन हमसब नहि किछु बुझै छियै यौ। हाँ। की छै, की छै माहौल? की माहौल रहतै? जे दुनिया देतै से तकरा देबै हम। ककरा, कांग्रेस के? जकरा चुपचाप इच्छा। कहि दियौ ने। नहि, किया कहू चुपचाप? हमरा कोनो के अपन के इच्छा मजबूत वोट देबै। बढ़िया प्रत्याशी के छै से कहि दियौ। मृणाल जी छथिन, नलनी रंजन झा छथिन कि विनोद बाबू छथिन? हे बौआ रे, साइड हट ना। विनोद बाबू के चलते। विनोद बाबू के चलते छै तऽ लागैया विरोध लेकिन बड भऽ रहल छै। होइ छै, लेकिन बहुत कम। निकलि जेतनि लागैया, भरोसा है? चलू, नीतीश सरकार में किछु फायदा भेटल है? आ फायदा भेटल कहबै तखन ने लोक बुझतै। कोनो फायदा नहि, कोन फायदा? ककर माहौल छै, कांग्रेस के कि भाजपा के? तेजस्वी के। तेजस्वी के, अच्छा। कांग्रेस, भाजपा? तेजस्वी। अहाँ? तेजस्वी। ई घोघ तनने छथिन। चलू, हिनका हिनका हिनकर जे छै, के बढ़िया प्रत्याशी छै, विनोद नारायण झा कि नलनी रंजन झा कि मृणाल? हैं, नहि जीततै एहि बेर? किछु कहबै के? हम तऽ बीमार छी, हम वोट गिरेबे नहि करबै भाई, हम किछु बीमार छियै? की होइया? हैं? खांसी होइया। खांसी होइया? हमरो सर्दी भऽ गेल है। हमरा बहुत दिन से है, ताहि दुआरे। आउ, नहि गिरेबै। अहाँ वोट नहि खसेबै तऽ ईवीएम के अथी भऽ जेतै, खांसी सेहो भऽ जेतै ने? अहाँ जे वोट खसेबै, ईवीएम के सेहो खांसी भऽ जेतै। कनि रुकि जाउ। एकदम अहाँ तऽ टीका चंदन देने छियै दवा के। तऽ के केकर लागैया, विनोद बाबू निकलथिन या कांग्रेस मारि लेतै बाजी? अब से जे मारथिन, अब की बढ़िया कहि सकै प्रत्याशी के छियै? छै से कहि दियौ। अब बढ़िया प्रत्याशी में तऽ एहि बेर बीजा मृणाल छै। बीज मृणाल? हाँ। चलू, अपने के की नाम भेलै? मोहम्मद निसारुल। की छै एहि बेर, छै तेजस्वी के माहौल, कांग्रेस? हाँ हाँ, एहि बेर बदलि दै के छै पूरा, हर जगह, पूरा बेनीपट्टी की बिस्पी अहाँके भऽ गेल, राजनगर भऽ गेल, खजौली, जतऽ भी कहबै हर जगह बदलाव छै। एहि बेर हर जगह बदलाव छै। कोनो पार्टी के जिला प्रभारी प्रभारी तऽ नहि छै, सब विधानसभा के कहि देलियै। हर जगह से एहि बेर एहि से निकलऽ के छै। हाँ, तेजस्वी के सरकार बनऽ के छै तऽ बनऽ के छै। की कारण छै? की कारण छै कि एहि 20 साल से हमसब ठका रहल छी। हिंदू मुस्लिम कहि के वोट लै छै केओ, राम मंदिर मस्जिद के नाम पर वोट लै छै, जातिवादी पर वोट लै छै। भाजपा वाला तऽ कहै छै, सुनियौ, भाजपा वाला सेहो कहै छै कि तेजस्वी और राजद के सरकार में अथी जंगल राज भऽ जाइ छै। कुछ नहि, सब गलत छै। सबटा गलत बात छै। ओ देखियौ, बीजेपी वाला सब कहै छै। नहि नहि, सुनियौ ने, हमर सवाल तऽ सर सुनि लियौ, हमरो किछु बोलू, बोलू। बीजेपी वाला सब कहै छै कि मुसलमान सब हिंदू पर अटैक कऽ देतै तेजस्वी सरकार बनतै तऽ। गलत बात छै। जहिया से देश आजाद भेलै, हिंदू मुस्लिम सिख ईसाई सब मिल जुल के जे छै से देश के आजाद केलकै। देश में रहऽ के सबके अधिकार छै। कैमरा में देखो। एहि लमन बीजेपी डायरेक्ट कहै छै मुसलमान को भगा देंगे, तऽ ओ अपने भागि जेतै। ओ 5 साल के सरकार होइ छै, जनता सब दिना रहतै। तेजस्वी आब हाथ छाप तेजस्वी आई मिलले है ने, ओकरे तरफ हम सब वोट, दोसर तरफ की नहीं। जनसुराज के मुसलमान कैंडिडेट छै। रहो जो ना मुसलमान। अहाँके जाति के कैंडिडेट है। कैसे की छै, रहो दियौ। हैं? ऐसा मतलब नहीं है। हाथ साफ का मतलब है, कांग्रेस का मतलब है। देखिए, गुंडा आ गया। बेनीपट्टी के बेटा। के बेनीपट्टी के बेटा छै? रूपन झा। ओ तऽ मृणालो कहै छथिन हमहूँ बेनीपट्टी के बेटा छी। ओहो छथिन बेनीपट्टी के बेटा, लेकिन एहि बेर रूपन झा छथिन। हाँ, किया जीतथिन? किया जीतथिन? ओ बहुत विकास केलखिन हेँ। की केलखिन हँ? दू चारि टा, तीन चारि टा। जेनाकि देख लियौ, पानि के मारै छी। पानि के समस्या छलै बेनीपट्टी में, पूरा टंकर के पानि के साथ अपन ओ पूरा केलखिन हेँ। हाँ। अच्छा, ई अहाँके चश्मा बहुत एकदम रंगदार वाला है। एखन देखू, चश्मा पहिर सकै छी? पहिरू ने, पहिरू, अही ला देखियौ चाहिए। केहन चश्मा। देखियौ। जतऽ जेबै ने रुकू अहाँ। ना भाईजी, सुनो, हमरा सवाल पूछ दियौ ने। हाँ, ऑन करो। इनका चश्मा हम छीन लेलियनि है। ई सब बाद में जितला के बाद रंगदारी करथिन, हम अखने से शुरू कर देलियै। रंगदारी हम तो नहीं करै अरे छियै। ना, हम कनि देखियौ, माहौल हल्का फुल्का रहबाक चाही, चुनाव के माहौल छै। के जीतते एहि बेर? रूपन भैया। किया जीतती? किया मानि लिअ काज केलखिन हेँ, लोकल छथिन। अहाँके नाम की है? अभिषेक कुमार झा। झाजी, कहियो, भाजपा वाला कहै छै कि एकदम सुपड़ा साफ कर देगा, कांग्रेस आएगा तो मुसलमान काट देगा हिंदू। ओ कतौ नहि छै, अहाँ किनको से पता कऽ लेबै क्षेत्र में तऽ कतौ हुनका नहि छै, वोट नहि छै। काल्हि की कहलखिन है, पता है? की? समुदाय विशेष के लोगों ने पवन सिंह के रैली को, रैली में कुर्सी तोड़ा। अब बुझियौ कि कुर्सी जखन 1000 टूटि गेलै, ओहि तऽ पर जीत जेबै अहाँ सब, ओहि पर हुनकर अहाँके समर्थक सब की करत? ओहि पर और हुनकर डैमेज भेलैया वोट। और मानि लिअ रूपन भैया के केओ नहि हरा सकै छै। ओ मानि लिअ जीत कऽ जेता। ठीक, तऽ एहि खुशी में चश्मा लऽ जाउ। लऽ सकै छी। नहि, चलू, राखि दियौ। अरे, ई तऽ अहाँ ओ एसपीजी वाला। एसपीजी वाला चश्मा है, ओहिमे छलियै कि या तैयारी कऽ रहल छी? नहि, नहि छलियै, नहि तैयारी कऽ रहल छियै। ई चश्मा हम एहि लए पहिरै छियै कि धूप में जे छै से हमरा आँखि के सुरक्षा भेटतै जी। अहाँके बेनीपट्टी के सुरक्षा के देत, कोन कैंडिडेट? बेनीपट्टी के बेटा रूपन झा सुरक्षा दैत एलथि है और देता। तऽ की रूपन जी के दू चारिटा बात तऽ देखियौ, विनोद बाबू कहै छथिन कि आईटीआई अनलियै, अथी की कहै छै ओकरा, नगर पंचायत बनेलियै, बुझलियै ने? कएटा चीज सब कहै छथिन। विनोद नारायण जी जुमलेबाज में नंबर 1 छै। आईटीआई ओ झूठ बजै छै, चंद्रकांत बाबू के देन छनि श्रीनगर वाला के, आ ओ क्रेडिट लऽ रहल छै। ई जनता, ई अवाम एहि बेर हुनका जानि गेल छनि कि क्रेडिट नहि लेबऽ देबै। हमर सबके एकेटा कहबै, ई नल जल में एते बड़का योजना छलै, ओहिमे सबसँ बड़का घोटाला केलथि विनोद नारायण झा। ताहि दुआरे ई जनता के एक आवाज छै कि नल जल चोर बेनीपट्टी छोड़, नल जल चोर बेनीपट्टी छोड़। हाँ। जी। ए भाई, हम हमरा अच्छा, नन्नी रंजन झा के अहाँ सब वोट देबै? बिल्कुल देबै। किछु तऽ हुनकर सामाजिक, किछु सामाजिक योगदान तऽ रहे भेल। देखियौ, देखियौ, रूपन झा कोनो पद पर अखन तक नहि छलथि हेँ। एहि बेनीपट्टी विधानसभा नहि, हम कहै छी आजू बाजू विधानसभा के भी जनता अगर हुनका लग पहुँचे छलनि हेँ 12 बजे राति में, तऽ ओ तत्पर खड़ा भऽ कऽ हॉस्पिटल के काज होय, ककरो शिक्षा में काज होय, ककरो रोजगार के लेल काज होय, हमेशा साथ दैत एलखिन हेँ। ताहि दुआरे जनता के आवाज छै जे हमरा अगर बिना पद पर रहने रूपन झा अबै छथि तऽ हमसब हुनका पद पर बैसेबनि जी। आ ई एम्हर एगो नाम और चलि रहल छै, डॉक्टर बी झा मृणाल। जी जी। ओ केहन प्रत्याशी छथिन? देखियौ, हम हुनका बारे में विशेष नहि कहब, कियाकि हम सब एकेटा चीज कहब कि पूरा बेनीपट्टी में सिर्फ रूपन झा के चर्चा छै, तऽ हम तेसर के चर्चा किया करू? चलू, बहुत बढ़िया।